मैथिली भाषाके पीछा रहऽके कारण की अहाँके नजरिमे अछि? हमरा सबके एखनो अइ जे हमसब एखनो दिल्ली जाइ छी कि बम्बई जाइ छी कि जमशेदपुर गेलहुँ, कतहु भी गेलहुँ हेँ तऽ हमसब एकटा गमछा जरूर राखै छी। खैर, एखन गमछा लऽ कऽ नहि एलहुँ हेँ हम। अहाँ कथी कथी पर डालै छी अपन वीडियो? नमस्कार मिथिलावासी, हम छी डी एन झा, अहाँ सब देख रहल छी डी एन झा ब्लॉग्स। तऽ अखन हम एकटा शॉर्ट वीडियो क्रिएटर के साथ छी, अमन मिश्रा के साथ। तऽ ई छथि मिश्रा जी और इनका से पूछै छियनि की कहै छै शॉर्ट वीडियो ई बनाबै छथि। तऽ देख सकै छियै कते मेहनत लागि रहल छै शॉर्ट वीडियो बनाबैमे। कहियासँ अहाँ शॉर्ट वीडियो बनाबै छियै? हम अखन फिलहाल 1.5 महीनासँ काज चालू केलहुँ हँ अपन इंस्टाग्रामपर, आओर हम देखलियै जे अगर अहाँ कंटिन्यू लागल छियै इंस्टाग्रामपर, चाहे फेसबुकपर, चाहे यूट्यूबपर, तऽ अहाँ एक दिन जरूर सक्सेस करब। ठीक छै? की बाद बाँकी अहाँके कंटेंट अपन होबाक चाही किछु एहन जे अहाँ एक तरीकासँ ओ कंटेंट डालियौ, ओ अहाँ रेगुलर करि रखियौ। ई नहि जे सहिए हमरा के व्यू नहि जा रहल अइ या फेर चैनल हमर ग्रो नहि कऽ रहल अइ, एहिपर अहाँ ध्यान नहि दियौ। अहाँ अपन विशेष काज पर लागल रहू आओर सफलता अहाँके जरूर भेटत। ठीक छै? अहाँ कथी कथी पर डालै छी अपन वीडियो? हम अखन फिलहाल डालि रहल छी इंस्टाग्राम पर आओर यूट्यूब पर सेहो चैनल हमर अइ अहाँके मिश्रा ब्लॉग्स 98 कऽ कऽ। लेकिन अखन हम विशेष ध्यान दऽ देलियै अहाँ अपन केहन इंस्टाग्राम पर। अहाँ केहन तरहके वीडियो बनाबै छियै? हमर वएह जे गाँव घरके कल्चर की छै नहि छै, आओर खेती बाड़ी केहन छै, आ नेचुरल नेचुरल जे फोटो होइ छै से सब अपन हम अखन शॉर्ट्स डालि रहल छियै। बाद बाकी लॉन्ग वीडियो अखन हमर अखन नहि चलि रहल अइ। लॉन्ग वीडियो अखन अहाँ नहि दऽ रहल छियै? नहि, एखन लॉन्ग वीडियो हम चालू नहि केलियै, लेकिन आबऽवला समयमे हम लॉन्ग वीडियो सेहो चालू करब। तऽ लॉन्ग वीडियोके लेल अहाँके दोसर चैनल रहत कि अहाँ एकेटा पर नहि, शॉर्टो देबै आ लॉन्गो हमर देबै? सब एकेटा चैनल रहत हमर। बाद बाकी हमर दूगो चैनल नहि रहत, एगो चैनलके हमरा काज करऽके, बाद बाकी दोसर चैनल पर हम काज नहि स्कोप करब। केहन बुझा रहल अइ एहिपर अहाँके? देखियौ, सब आदमी कमाइ कमाइ दुआरे सोचतै जे हम कमाइ दुआरे चलायब, कमाइ दुआरे फेसबुक चलायब, कमाइ दुआरे हम इंस्टाग्राम चलायब, यूट्यूब चलायब, ई सम्भव नहि छै। ठीक छै? आओर अहाँके मेहनत अहाँके रंग लेत। बुझलियै? अहाँ कोन हिसाबसँ मेहनत करै छियै अपन, ओहि हिसाबसँ अहाँके रंग लेत। अगर अहाँके मेहनत बढ़िआँ रहल, गुड क्वालिटीके रहल, तऽ अहाँ जरूर सक्सेस करब, अहाँ जरूर कमायब। बाद बाकी हमर सबके इएह अइ जे अपन मिथिलाके हमसब जे गाँव घरके फोटो छै ओ सब डालि रहल छी। बाद बाकी हमरा सबके कोनो एहन नहि अइ। ओना अखन देख रहल छी जेकि मिथिलासँ बहुत सारा यूट्यूबर सब, जते भी शॉर्ट वीडियो सब बनाबै क्रिएटर सब छथि, ओ अखन बहुत निकलि रहल छथि। ओना अखन ज्यादा आदमी देख रहल छियै, एहिपर अहाँके की कहब अछि? नहि, बहुत बढ़िआँ, हमरा खुशी लागैए जे हम देखै छियनि मिथिलाके जे छथि, बहुत बढ़िआँ बढ़िआँ छथि अपन जे मिथिलाके कल्चरके ओसब प्रमोट कऽ रहल छथिन। आओर जरूरी छै जे हमर मिथिलावासी अहाँके बहुत जगह अपन पहचानके छोड़ि रहल छै, बुझलियै? ताहि लऽ कऽ हुनकर सबके हम विशेष आगाह करबनि जे अहाँ सब एनाहिते लागल रहू आओर हमर मिथिलाके एनाहिते आगाँ बढ़ाउ, जे अपन कल्चर नहि कोइ बिसरे, अपन गाँव नहि कोइ बिसरे, अपन लोक माँ बापके कोइ नहि बिसरे। आओर इएह हमर सबसँ आग्रह अइ जे सब गोटा जय मैथिली, हर हर महादेव। ओना मैथिली भाषाके पीछा रहऽके कारण की अहाँके नजरिमे अछि? जेकि अपन मिथिलाके ओना देख रहल छी अपना सब जेकि भोजपुरी बहुत आगाँ बढ़ि चुकल छै आओर अपन मैथिलीके ओतेक आगाँ नहि गेलैए एखन तक, तऽ ओहिके की कारण भऽ सकैए? कारण देखियौ, कारण की छै तऽ हमरा अहाँ सबके ने अपन कल्चर बिसरि जाइ छियै, बुझलियै? हम अहाँ कनि दिन लए चलि गेलहुँ बाहर, ओतऽसँ गेलहुँ तऽ ओतऽसँ हिन्दी झाड़ऽ लगलहुँ। सब अहाँके हमरा सबके एखनो अइ जे हमसब एखनो दिल्ली जाइ छी कि बम्बई जाइ छी कि जमशेदपुर गेलहुँ, कतहु भी गेलहुँ हेँ तऽ हमसब एकटा गमछा जरूर राखै छी। खैर, एखन गमछा लऽ कऽ नहि एलहुँ हेँ हम, नहि भेलियै। ओना गमछा एकटा हमर जरूर होइए आओर कोशिश कर रखलहुँ जे अगर कतहु अपन बिहारी टकराइ छै तऽ हुनकासँ हम मैथिलीमे बात करी, बुझलियै? सही बात छै। बाजारो जाइ छी तऽ ओतहु देखलहुँ जे खासकर तऽ बिहारिए छै हर जगह। हँ हँ तो बिहारीसँ हम मैथिलीमे कोशिश करब जे सब्जियो लेब तऽ हम मैथिलीए बाजि कऽ कोशिश करबै, बुझलियै? बाद बाकी अगर हम ऑफिसमे जाइ छी तहन तऽ हमर काज अछि हिन्दी बजनाइ, लेकिन अगर हमर घरमे छी, गाँवमे छी, कतहु छी, तऽ हमरा सबके इएह होइए जे भाय अहाँ सब मैथिली बाजू। आओर नहि, ओना ई बात कहऽ चाहब अहाँके जेकि अपन मैथिलीके मतलब आइ काल्हिके जते भी आदमी छथिन, गार्जियनके सेहो गलती छनि, ओ अपन बच्चाके मैथिली नहि बजाबै छथिन। अहाँके हम बहुत एहन बच्चाके देखै छियै जेकि माँओ पापा ओकर बात करै छथिन हिन्दिएमे, जेकि ओकरा मैथिली नहि सिखाबै छथिन। हम ई चीज देखलियै हँ बहुत जगह। लेकिन बहुत सारा एहन देखै छियै कि धियापुताके मतलब इंग्लिशमे हिन्दीमे झाड़त तब ओकरा गार्जियनके लागत कि जेकि हमर बच्चा कनि ज्यादा अथी अछि, मतलब भऽ गेलै, मैथिली नहि बजेता बच्चा सबसँ, तऽ बच्चा सब सिखतै केना मैथिली? एहिमे की कहऽके अछि अहाँके? देखियौ, एहिमे हम इएह कहब जे ठीक छै, अहाँ जतऽ रहै छी ओतुका भाषा अहाँ सिखने छी, कोनो बात नहि छै, अहाँ सीखू। लेकिन अपन माटि पानिके भाषा तऽ बिसरनाइ नहि, बहुत गलत छै। जे जाहि मातृभूमिपर हमर जन्म भेलै ओ स्वयं सीताजीके जन्मस्थल छै, नहि बुझलियै? तऽ ताहि लऽ कऽ हमसभ सीताजीके जन्मस्थलसँ जुड़ल छी, मिथिलाञ्चलसँ जुड़ल छी। तऽ ताहि लऽ कऽ हम सभगोटासँ आग्रह इएह करब जे अपन मैथिलीके नहि बिसरू। कतहु रही, देश विदेश कतहु रहू, लेकिन अपन मैथिलीके अहाँसभ नहि बिसरू। बाद बाँकी जय मिथिला, जय मैथिली। आओर इनका अहाँ सब यदि फॉलो करऽ चाहै छी तऽ हम अहाँके लिंकमे दऽ देब। इनका अहाँ सब इंस्टाग्राम आ यूट्यूब पर जरूर फॉलो करब, आओर यूट्यूब चैनल इनकर सेहो छनि, तऽ इनका यूट्यूब पर सब्सक्राइब कऽ लेब। हम अहाँके लिंकमे दऽ दै छी। मिलै छी दोसर एगो नया वीडियोके साथ। आ ई वीडियो यदि अहाँ सबके यदि नीक लागल हुए तऽ चैनल सब्सक्राइब आओर वीडियोको लाइक करब, आओर अपन मित्र सबके साथ ई वीडियो जरूर शेयर करब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय किशोरी जी।